नीक रहब। देखै छी ने, घरमे रामलीला होइ छै। कथी रामलीला हेतै? आ हम दिअरके बियाह नहि भेल छलै, से छै मौगी रुसल बैसल छै नैहरमे जा कऽ, तऽ गेलै हँ ओकरे आनै लेल। हँ हँ, आओर सब सब ठीके ठाक। हँ हँ, सब काम धन्धा सब चलै छै, जेना तेना होइ छै। अहाँ ठीक छै, सबके नीक राखै। होइए ने? नीक होइ छै घरमे जे झगड़ा करै छियै तऽ? कथी के नीक होइए? हम की झगड़ा केलियै? हँ, तऽ हमरा आब हिस्सा दियौ। मतलब अहाँ सासुर से एलियै आ मतलब हिस्सा हिस्सा? हँ। की? हमर घरवाली कहलकै, आब जब तक बँटवारा नहि होतै तब तक नहि घरमे जेबै। अहाँके घरवाली कहलक? हँ। आइयौ, अहाँके घरवाली जे से बड़ बुधियार। हँ, आ हमसब बड़ छुछुन्नर। हँ, तऽ जे लड़े जे छलियै डेली के डेली, तऽ भागि गेल ने हमर घरवाली। हँ। तऽ हम लड़ै अहीं सबके छलहुँ? कारण। अपने दुनू प्राणी मे गुहा गिंजन भेल, तखन घरवाली भागल यऽ, बुझलहुँ नहि, ने? हमरा से झगड़ा आ भेल। खबरदार, कहि देलहुँ हँ, सासुरमे जे पढ़ा चढ़ा के एतऽ भेजलक हँ, आइ तक हम पढ़ि रहल छी, बुझलहुँ ने? से नहि चलैवला यऽ। कथी नहि चलते? माने अहाँ सबके चक्कर में हमर घरवाली नहीं रह रहे हैं? सर, अहाँ बुझियौ ने, बियाह के लिए अहाँ घरवाली छी अहाँ। हाँ, तो अहाँ हमारा बुझियौ जतऽ ततऽ हाँ, रहत। हिस्सा अलग कर दी। कथी के बंटवारा हिस्सा कर दी। अलग? कथी के हिस्सा अलग यौ? हाँ, कथी के हिस्सा अलग से घर कहू ने। है, जमीन है, तो कथी के हिस्सा? घर या हिस्सा जमीन कथी जे के यऽ, होइए? घर आ जमीन जे यऽ, माय बाप जे मरल छल, कएटा रुपैआ देने रहियै श्राद्ध मे? हूँ? हाँ, तो नहीं देलू ना, माने हमर हिस्सा नहीं है की? घर बने में कएटा रुपैआ देने रहियै से कहू ने। आ अहाँके बियाहमे 1 लाख रुपैआ कर्जा लऽ कऽ तकर बाद बहिनके अहाँके जे गहना जेवर देल गेलै, से सब के देतै पहिले? हाँ, हिस्सा तो उ दै सब लेल। छोड़ू, हमर हाँ? बंटवारा करू। नहि, किछो हम नहि जानै बंटवारा छी नहि कुछो। है। पहिले जे ओ सब छै ने, से सब दियौ आधा आधी बाँटि कऽ। एते आ जे कर्जा लेल छै से सब दऽ दियौ, तखन बाँटब। एते बुड़बक तखन छियै, बाँटब। एते बुड़बक। नहि तऽ ओहिके साथीमे सबटा लऽ लेब हमसब। एहे लेल नहि बंटवारा कर छियै हम। कथी नहि के बंटवारा करब? माने कथी के अहाँ बंटवारा अहाँके करब? जी हुजूरी में हमर हाँ? कनिया रहतै। कथी के जी आँय? हुजूरी मे? कथी के जी हुजूरी मे? आइ अहाँ कनिया 10 दिन तऽ रहल ने? हाँ, अहाँ कनिया बड़ पदमी। हाँ, नहीं, हमर कनिया खराब है, झगड़ा अहाँ से करै छल, अहाँ नहि कुछो करै अहाँ छल। कनिया बड़ नीक छै ने, तऽ माथ पर लऽ कऽ अहाँ घुमू गऽ, बुझलहुँ? अहाँ कनिया बड़ नीक यऽ, माथ पर अहाँ लऽ कऽ घुमू हम गऽ। कुछो नहि जानै छी, भैया के कहियौ। किछो हाँ। बंटवारा नहि है, किछो नहि। तने छलियै कएटा रुपैआ? अलगे रहब हम, अलगे रहब। अलगे रहब तऽ जब रहू ने अलगे, के संगे रहै लेल के मरैया यौ? एते दिन खुआ देलहुँ, पिया देलहुँ, रहलहुँ, सहलहुँ, तऽ कथी बियाह करा देलहुँ, नहि, दान करा अहाँ देलहुँ। मानी हम सारा सब एतऽ धन मूर्ख रहियै सारा ने। धन संपत्ति अहाँ हाँ? लेबै, हम खालिए हाथ रहबै। कथी के धन संपत्ति? हाँ, कथी के धन संपत्ति? दियौ ने पहिले। कहै तऽ छी जे कर्जा जे बियाह हाँ, तऽ इएह कारण से तऽ नहि दियौ। पटरी खाय हमर बॉस, इएह कारण। हाँ, तऽ खेबो नहि करत, खेबो नहि करत अहाँ बौस हमरा पटरी, बुझलहुँ ने? अहाँके बहू छी, अहाँ जी लेला चाटू अपना बहूके। हाँ, तऽ हमरा रखबै। सब हाँ नहि तऽ जरूर। हाँ, तऽ बौला नहि मरबै तऽ कथी? हाँ, तऽ चाटू गो बहुए के, चाटू गो बहुए काज देता, बुझलहुँ? आ हिस्सा बखरा? हाँ, हिस्सा बखरा कथी के? कथी के हिस्सा बखरा से कहू ने। कथी माने हमर कथी बुड़बक के धन अहाँ राखि लेबै? बुढ़बक के धन? पहिले हमर जे खर्चा लागल ने, से दऽ दिअ। हाँ, तऽ कुछो नहि से जानै बाँटि छी। कऽ दऽ हाँ। दिअ आ बियाह मे जे कर्जा उठायल से दिअ, नहि तऽ हम जाइ छियै 10 गो लोक के बैसेबै। हाँ, 10 तऽ गो लोक नहि के हम अहाँके बैसेबै। देखल है, हमरा नहि देखल है। हाँ। हमहूँ बैठायब। हाँ, तऽ बैसाउ केना ने। नहि बंटवारा बैसाउ करै ने, छी? जाउ ने। अहाँके जाइ छी सास मुखिया सास सरपंच के ससुर कहै। सिखेलक हन ने, नीक नहि हेतऽ सास ससुर। सास ससुर हमरा किया बुझलहुँ ने? माने निर्वंश भऽ जायत हमरा सास दिमाग नहि ससुर। है, आँय? हाँ, बड़ दिमाग यऽ ने, बड़ दिमाग यऽ। हाँ, आइ ने काल्हि- जाहि हाँ। सास ससुर पर कूद दै छी ने, ओ सास ससुर नहि काम देत। हाँ, तऽ ओ पराया बुझलहुँ? नहि है, अपन हाँ, है, तऽ अहाँके जकरा अपन है। कहै के तकरा कहियौ, अपन यऽ, ओएह जन्मेने छल, ओएह सास ससुर जन्मेने छल अहाँके। हाँ, तऽ देखियौ केना जाइ छी मुखिया हाँ, सरपंच तऽ के कहै। कहियौ ने। बुझि गेलहुँ अहाँ कहियौ सब ने। बेमानी केना, तब तऽ हमरा हाँ, बॉस तऽ से झगड़ा कहियौ करै गऽ, छी। नहि आँय? नहि देब, किछो नहि बाँटि कऽ देब अहाँके। जय मुखिया के, सरपंच के, जकरा जे कहै के कहियौ गऽ। हाँ, तऽ देखियौ बुझलहुँ? केना हाँ, नहि तऽ जाइ जाउ जाइ छी हम हाँ, कहै तऽ जाउ ने, पूरा कहू। गाँव में हम छै लक्ष्मण। हाँ, तऽ नहि, कहियौ नहि, ने, देखियौ कहियौ ने मुखिया सरपंच। आइए, आइए। हाँ, आबि जेबै, लेकिन की आइयौ, ई सासुर से आयल हँ तऽ कुदत जे एलै हँ, हमरा पाँटि दिअ, पाँटि दिअ, हमहूँ हमर इएह बहू अलगे रहत। हाँ, तऽ कोनो बेजाय कहै छी, आँय? सब गाँव में कथी फिरै छी हैं? कथी फिरै कहै छी? कथी कहै फिर? छी? हाँ, तऽ कथी हमर कहै कनिया छी? कहलक कि जब तक बंटवारा नहि होतै तब तक अंगना एकरा नहि बियाह घरे मे नहि जे एबै। 1 लाख रुपैआ जे कर्जा लेल गेलै, से के सब हेतै? एकर बाप मरला अहाँके, एकर ससुर धीरे के सब बाजू ने। हेतै? हाँ? धीरे आ बाजू। घर बने में कते रुपैआ देने रही? तोर कनिया जे जे कहै छी से से करबही तू हैं? हम कनिया कथी के कहते से कहे अलगे अलगे रहबै, खाली झगड़ा करे हाँ, लड़ाई। तऽ अलगे रह ने तऽ। 10 दिन हाँ? एकर तऽ कथी कनिया लए एलै से कहू बड़ छै? पद्मिनी। हाँ, नहि, तऽ हम ससुराल रहियै, माने हमर कोइ नहि है, माने घर नहि है। नहि नहि के- कएटा रुपैआ देने छै बनबै मे, से तऽ पुछियौ। पूरा पैसा लाबै, तकर बाद जे छै जे करऽ के छै से कर। आ माय के बाप के जे क्रिया करबै भेलै, ताहिमे कएटा रुपैआ निकालि कऽ देने रहै? नहि, ताहि कालमे हाँ? गिरथान तऽ धिया पुता रहै। हाँ, तऽ ओहिठाम हाँ, तऽ नहि दे, नहि देबै। हाँ, तऽ जब तक नहि देबही तब तक नहि किछो हाँ, नहि तऽ देबो। देखियौ हाँ, एकटा तऽ पत्तो नहि देबो। केना नहि दाढ़ी बंटवारा चुन के एकरा टिक्का लागिते जे लोक से कर्जा उठे के हाँ, तऽ अहाँ सब एनते बोलैत रहू, बोलैत रहू। जाओ अहाँ घर। हँ तऽ जाउ तऽ जाइ छी, जे कोनो जे चीजके तोहर हिस्सा बखरा नहि दियौ, सुइबो मे से नहि। किछो नहि देबै। किछो नहि देबै जे हिस्सा जे तोहर बखरा। मम्मी कहै छौ एतेक से से तू सफर करै की? छी हैं? सास ससुर तोरा लेल जे सब किछु भऽ गेलौ हैं? कथी भाय हमरा भौजाइ तोरा कथी लेल जे हाँ कीड़ा कुछो नहीं भऽ गेलौ। सिखाबे, माने कुछो नहीं आइ ना काल्हि तऽ सिखाबे। बंटवारा होबे कर। हमर बहू कहलकै नहीं, जब तक बंटवारा नहीं होते तब तक नहीं जेबै। हाँ तऽ एहन तोहर बहुए के चलो हैं? कते दिन बियाह केला भेलौ हैं? आ बहु जे जे कहै छै से से करै छै। हाँ तऽ रहै जो ने बहुए के पास। हाँ तऽ हमर हिस्सा जे आधा आधा कऽ दऽ, कुछो अरे नहीं। किछो नहि देबो, बुझला? नहि, नहि तऽ एकर जते बहु खर्चा केने छो सब। एक हाँ, तऽ बहु जे खर्चा 10 कुछो नहि देबो 10 हम। दिन ले तऽ रहले आ जाइ छी गेलै हम ना, लोक तऽ सबके कहै, केना नहि तऽ बँटल। लोक हाँ सब तऽ थूक फेकतौ, लोक सब थूक फेकतौ जाहि। केना नहि, हाँ तऽ सासुर केना अबिते कहै माँ तऽ पूरा गाँव में हल्ला केलकै। सौंसे गाँव गाँव हल्ला केलकै। हँ हाँ गेलै हाँ अपन हाँ अथी तऽ सँ। देखियौ हल्ला आ तब केना की करै कहै छै छै। तू पूरा सब हमरा बहुके मुखिया बनेलह? सरपंच के हम बोलब। हँ? हमरा हम बजा